जय मिथिला, टिंकू झा। एखन गाँव घरमे आब जेना शहरमे सब्जीके आत्मनिर्भर मिथिलामे देखियौ बेरोजगार आदमी सब, युवा सब रोजगार कहै छै, नौकरी हुए तऽ सरकारी, नहि तऽ बेची तरकारी। तैँ ई युवा सब देखियौ रङ्ग बिरङ्गक छै। आ ई भौजी आलू बिछै छी। ई अल्हुआ अछि। की रंग अल्हुआ? अल्हुआ। हँ। मिथिलाके प्रसिद्ध चीज अल्हुआ छै। खाउ। आलू छोटका छोटका। की नाम छै बौआ? शिवमूर्ति साह। शिवमूर्ति साहु। कते दिनसँ काज करै छी अहाँ बौआ? एक लगभग एक साल से। एक साल? लॉकडाउन। डेली कते कमा लै छी? ओहि 1000 1500। 1000 1500। देखियौ, ग्राहक सब ई गाँवमे घुमि घुमि कऽ आ मेहनत करैए, ई बहुत नीक। किया तऽ ई एतेक युवा सब बहुत गलत तरीकासँ पैसा सेहो कमाइके आइ काल्हि छै, लेकिन देखियौ मेहनत करैए। ई की कहलक बौआ नाम? शिवमूर्ति साह। शिवमूर्ति साहूसँ सिखियौ, ईमानदारी आओर मेहनतसँ बड़ा किछु नहि छै। आओर ठेला रिक्शा छै। हे, की लै छियै ये? आलू लै छियै बीछ बीछ कऽ, देखै नहि छियै? हे, तऽ ई सड़ल आलू अछि। की करियै, सड़ल आलू छै तऽ सड़ले एहने पानिओ उपजबे छै। के नहि खेतमे। आँय? एहने उपजबे के नहि। ई खेत अपना खेत के कहै अछि? बौआ के, रे बौआ रे, 8 रुपए लगा दे। बौआ कहै छै, नहि, 8 रुपए नहि लगेबै। देखै छियै, हम बीछ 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 कऽ लोग ई हमरा बेर कथी छै सब। मोल भाव करै छियै, देखियौ ई। कथी हम बिछै छियै? ई साहू जी के खेत के आलू छै, स्वादिष्ट छै, मिथिला के। आब छटा गेल छै ने? सबटा छटा गेल छै। आ सबटा आओर बौआ, निकालि दहक। कखन के अहाँ बेचै छियै ई कोबी? कोबी अपना खेत के छै? आँय? कतेक अहाँके आ ई कटहर? कटहर खरीद कऽ आनै छी। आब हमरा तू की केलहक है? एहिमे छैहे नहि काज। केना दै छियै? देलहक अहिना ई। कटहर कहाँ 60 दूर लऽ कऽ रुपए। धऽ देलकै। आँय? सड़ल 60। पाकल सब। आओर ई ई ई सड़ल पाकल कोबी सबटा धऽ एना देलकै। किया भऽ गेल छै बौआ? 2 दिन भऽ गेल तहन नहि हेतै। अच्छा, 2 दिन भऽ गेल सबटा धऽ छै। देलकै। नहि। सड़ल पाकल एक ककरो। टमाटर वेट करऽ वाला मशीन देखियौ, ओरिजिनल मशीन छै ने? 2 किलो भऽ गेल। आँय? 2 किलो। 2 किलो? कते, 2 किलो भेलै? बेसी है, 20। आओर की कहऽ चाहै छह तू युवा के? देखी तऽ, देखी। की कहबै, मेहनत से कमाओ। मेहनत से कमाओ। आँय? ठीक देखियौ। है। कहऽ चाहै छी, किछु कहत युवा सबके? मेहनत से कमाओ। मेहनत और से। खाओ, मेहनत के रोटी बहुत अच्छा होइ छै। मेहनत के रोटी बहुत अच्छा होइ छै। एहि पर कहियौ जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला।